पिस्तौल लहराबैत बदमाश उड़ेलक निजी स्कूल के फीस से 3 लाख रुपया। ई घटना सीसीटीवी में कैद भऽ चुकल अछि। जी हाँ, दरभंगा में एहि दिन में चोरक आतंक चरम पर अछि। घर, दुकान, एतऽ तक कि मंदिरों के चोर छोड़ि रहल अछि। ओतहि आब घनश्यामपुर थाना क्षेत्र में शनि दिन देर राति बेखौफ बदमाश एकटा स्कूल में हाथ साफ कऽ देलक। थाना से महज 500 मीटर के दूरी पर अवस्थित बाल कल्याण पब्लिक स्कूल से शनि दिन देर राति सशस्त्र बदमाश अकाउंट सेक्शन के अलमारी तोड़ि कऽ 3 लाख रुपया के चोरी कऽ लेलक। बदमाश के करतूत स्कूल परिसर में लागल सीसीटीवी में कैद भऽ चुकल अछि। घटना राति के 11:14 के बताओल जा रहल अछि। रवि दिन भोरे करीब 5 बजे विद्यालय परिसर स्थित मंदिर में पूजा करबाक लेल लेखपाल फूदन झा जखन पहुंचला, तहन ताला टूटल देख कऽ प्रबंधक विनोद मिश्र के एकर सूचना देलखिन। प्रबंधक के सूचना पर पुलिस एतऽ पहुंचल और मामला के छानबीन में जुटि गेल। थानाध्यक्ष अजीत कुमार कहलनि जे सीसीटीवी फुटेज के आधार पर आगू के कार्रवाई कयल जा रहल अछि। जल्दीए पूरा मामला के उद्भेदन कऽ देल जायत। प्राप्त जानकारी के अनुसार शनि दिन बच्चा सभक फीस कलेक्शन से प्राप्त 3 लाख रुपया के अकाउंट सेक्शन के अलमारी में राखि देल गेल छल। साँझ के स्कूल बंद भेला के बाद सबटा कर्मी अपन आवास पर चलि गेला। स्कूल परिसर में दोसर दिस करीब 500 मीटर के दूरी पर कर्मी सबके आवास छनि। 15-20 टा कर्मी परिवार के संग ओतहि रहै छथि। बगल में छात्रावास सेहो अछि। वो कैसे पता चला कि विद्यालय में चोरी हो गया है रात में? विद्यालय के लेखापाल हैं श्री फूदन झा जी। वो सुबह सुबह भगवती सरस्वती की पूजा करते हैं। 5 बजे सुबह अकाउंट सेक्शन के बगल में ही भगवती सरस्वती की मूर्ति है। उसमें जब पूजा करने के लिए गए तो उन्होंने देखा कि अकाउंट सेक्शन का दरवाज़ा खुला हुआ है, ताला टूटा हुआ है। तो उन्होंने मुझे सूचना दी जो सर, ऐसे ऐसे घटना घट गई। उसके बाद आए तो सारी बात की जानकारी मिली। कितने की चोरी हुई है, ये तो मामला है अकाउंट सेक्शन का है, लेकिन वही फूदन झा जी जो कैश रखे थे, क्योंकि अभी विद्यालय बंद है और पेमेंट वगैरह करना था, स्टाफ लोग पेमेंट लेते हैं, तो उस क्रम में उन्होंने जानकारी दी है। एक्यूरेट तो नहीं आया है, लेकिन 3 लाख के आसपास, अब उससे थोड़ा अधिक हो या कम हो, लेकिन उन्हीं के द्वारा मिली जानकारी के अनुसार लगभग 3 लाख की घटना है।